Hey guys, hello, welcome to my lovely blog. तऽ केना छी अहाँ सब? आशा करै छी निम्न होब। और आइ के ब्लॉग हमर बहुत स्पेशल ब्लॉग या इंडिया में का एकटा ऐप है मीशो ऐप, ओहिसँ हमसब ऑनलाइन किछु शॉपिंग कयने छी ट्राई के लागी कि केहन क्वालिटी के सामान अबै है नहीं अबै है, और ओहिके बाद हमसब अपना लागी मंगेबै। अभी तक तऽ बौआ सबके कपड़ा मंगेने छी और जे चीज मंगेने छी ओ सब अहाँ सबके हमसब ओपन कऽ के देखा दै छी कि केहन क्वालिटी में है या नहीं है। तऽ चलू हम देखबै छी आब। तऽ साथी सब, हमसब कते 5 गो चीज मंगेने छी ऑनलाइन से, ओ भी मीशो ऐप से। हमरा सबके तऽ कहियो नहीं मंगेने छी, नहीं पता केहन होतै। तऽ हम ओपन कऽ के देखा दै छी। ओ ओ ओ ठीक है, तरह देखियौ, ओपन कऽ के देखा दै छी। वाओ, ठीक है ना? अब पेन्हऽ वाला के लागी केहन है से तऽ नहीं पता, बट क्वालिटी तऽ ठीके लगी है। ओ एहन वाला है साथी सब, ठीक है क्वालिटी। तरह एगो झुमको टूटि गेलै और ई भेल कान के। तऽ चल देखियौ, ई हमर बहिन मंगेने है ई सेटे। ई के हम एको मार्क नहीं दै छी, कैला ई हमरा ओते पसंद नहीं पड़ल। गोल्डन कलर में रहते तऽ कुछ ज्यादा अच्छा रहते और बहुत हल्को है। हाँ, डेली यूज के लागी मतलब नहीं है, कहियो का लगा सकै छी। डेली यूज करबै तऽ टूटि जेतै, बहुते हल्का है, कखन तो टूटि फूटि सकैए। तऽ ई चीज अहाँ सब नहीं मंगाओ, हम इहे अपेक्षा करब। एहिमे कथी है? कतौ से खुलते है। वाह, कपड़ा, बौआ के कपड़ा है साथी सब। देखियो, टी शर्ट मात्र है, शायद टी शर्ट मात्र होते तब साथी सब फंस गेली हम सब। नहीं नहीं, पैंटो है, बहुत अच्छा ना। हाँ, ये ठीक है, बच्चा के कपड़ा ठीक है यार, लेकिन होबे नहीं करती। आओ, इहो ठीके भेलै। अभी थर्ड वाला, इहो ठीके लगी देखऽ में, जेहन ऑर्डर केने छी तेहने लगे है, लेकिन आब हाँ, ई तऽ ठीक है, ई 10, एकरा मार्क देबो हम 10। कते क्यूट है, छोटा काटे। ठीक है, नहीं ठगल की मीशो ऐप हमरा सबके, लेकिन हमरा जे बौआ के लागी मंगेली ओकरा होबे नहीं करते, पर ठीके है। तऽ आब ई लास्ट है, एहिमे शायद जींस होते और केहन क्वालिटी में है। क्वालिटी तऽ ठीके बुझाइयो। एक मिनट साथी सब, एक मिनट। नेपाल के कते आदमी मीशो ऐप से शॉपिंग करे छी, कमेंट में हमरा कहब। ओ ठीक है जींस ना, ठीके है। अब लगेला के बाद केहन लगे, पर एहन है। और हम अहाँ सबके फोटो भी देखा देब कि केहन केहन फुटेज में है और रियल में केहन है। ठीक है, बट अइला हल्का अथी है ना। ऑर्डर केने छलै और एहने आयल है। कपड़ो बहुत मुलायम और बहुत नीमन है, तऽ देख सकै छी कते नीमन लगे है। फिटिंगो पूरा अच्छा आयल है, तऽ नीमन चीज पकड़ा गेलै हमरा सबके। और आइ से धराधर हमसब जाइ छी मीशो पर ऑर्डर करब सामान सब और तकर बाद में अहाँ सबके देखायब। तऽ हम बहुते कोई के देखने छी कि मीशो से ऑर्डर करिए और हम आ पूजा दीदी फर्स्ट टाइम ट्राई केलिए और ट्राई तऽ ठीके रहल। देखियौ, एगो ई भेल और एगो ई बौआ के कपड़ा भेल, इहो भेल बौआ के कपड़ा और ई दूगो चीज हम लगेली छी, देखे सकै छी अहाँ सब। तऽ हमर ओतबे सामान छल सब, इहे छलै हमर आइ के छोटका सब ब्लॉग। तऽ हम सब ई फिलहाल चेकिंग के लागी मंगैली ओते सामान कि केहन क्वालिटी में अभी, नीमन की खराब। तऽ आब हमहूँ सब मीशो ऐप पर से शॉपिंग करबै, तब ढेर सारा ब्लॉग लगाएब अहाँ सबके लागी। और ई हमर छोटका सब ब्लॉग देख देली ओहिके लागी thank you. और निम्न क्वालिटी है, ओते खराबो नहीं है, नेपाल के आदमी मंगा सकै छी ओहिसँ। देखियौ साथी सब, एकरा लागी हम इहे कपड़ा सब लेले छलियै, एकरा भऽ गेलै बड़ी फिटिंग। खुशी देखो, खुशी, इसका खुशी देखो, कितना खुश है रे बच्चा बाबू हमर। भऽ गेलै एकर कपड़ा, देखियौ बाबू बाबू। दोसर वाला पेन हम एकर सेकंड कपड़ा, एकरा इहो बहुते बढ़िया फिटिंग भऽ गेलै। देखियौ कते खुशी, खुशी देखियौ, खुशी। ए लड़का, कते खुशी छी रे हगुआ? बाय बाय करू। बाबुआ। बाय बाय। एकर दुनू कपड़ा एकरा ठीक ठीके भऽ गेलै।